आशक इजोत में अहाँ के स्वागत अछि। यह कार्यक्रम हमरा के एकटा अवसर प्रदान करै छथि कि हम बाइबल सँ जुड़ल चीज के अध्ययन क सकी आ यह जानू कि हमरा जीवन के लेल परमेश्वर के इच्छा की अछि। ई उद्देश्य के संग हम यह कार्यक्रम अहाँ के लेल प्रस्तुत क रहल छी। कृपया क क देखू आ सुनू ताकि परमेश्वर अहाँ के जीवन के मार्गदर्शक ठहरैक। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। यीशु जी सा यीशु जी सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। शूली पर चढ़ि कऽ अहाँ प्राण गमैलो। मनुख जाति के आश पुरौलो। मनुख जाति के आश पुरौलो। एहन पावन ने हमरा से कैलो। एहन पावन ने हमरा से कैलो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सनिहाल गायब परम पद पायब यो। आही सा आही सनिहाल गायब परम पद पायब। आशाक इजोत मैथिली कार्यक्रम में हम एक बेर और अहाँक अभिनंदन प्रभु यीशु मसीह के मीठ आ पवित्र नाम सँ कऽ रहल छी। हमरा सब पुनः उपस्थित छी अपन पवित्र परमेश्वर के पवित्र वचनक अध्ययन करबाक लेल। अहाँक तऽ मालूम अछि कि हमरा सब अखन हागे के पोथी के अध्ययन कऽ रहलहुँ हैं। आजुक दिन हमरा सब हागे के पोथी तकर दोसर अध्याय आ तकर 13 पद के देखब। पछिला अध्याय में हमरा सब व्यवस्थाक ऊपर कथा कऽ रहल छलहुँ हैं जे की कोना के कयल जा सकै छै। जहन केकरो पूत नहि होइन तहन हुनक धनक केकरा देवल जेतैक। सवाल अछि कि जे जहन व्यवस्था एहि बातक अधिकार दैत अछि तहन की कयल जाय। हमरा सब देखब जहन परमेश्वरक भविष्यवक्ता एहि बातक परमेश्वरक लग में लऽ गेलाह तहन परमेश्वर स्त्रीक पक्षधर छथि, अर्थात स्त्रीक पक्ष लैत छथिन। एहि बातक हमरा सब और विशेष रूपे वा विस्तार रूपे जानब। गिनतीक पोथी तकर 27 अध्याय में एहि बातक ऊपर बाजल गेल अछि। तहन यूसुफक पूत मनस्सेक वंशक कुल सँ सलोफाद जे हेपरक पूत आर गिलाहादक पोता आर मनस्सेक पूत आर मकीटक जे परपोता छलाह, हुनक बेटी सब जिनक नाम महला, नोबा, हेगोला आ मिल्का और तिरसा अछि, ओ लग में जे अयलीही और ओ मूसा और एलियाजरक और प्रधान सभक और समस्त मंडली के सन्मुख में मिलाप वाला तंबू में के द्वार पर ठाढ़ भ के बाजऽ लगली। एहि बातक हमरा लोकनि गिनतीक पोथी तकर 27 अध्याय में देखने छलहुँ हैं। हमर पिता जंगल में मरि गेलाह, मुदा ओहि मंडली के नहि छलैत जे रहैक मंडलीक संग भऽ के यहोवाक विरुद्ध जे ओ कयने छली, ओ तऽ अपने पापक कारणे मारल गेल छलाह आर हुनका कोनो बेटा बेटी नहि रहनि। बहुत बेर हमरा सब स्वयं पाप कऽ लै छी आ दोख पिता परमेश्वरक ऊपर लगा दैत छनि। तहन हमर पिताक नाम हुनक कुलमे सँ पूत नहि भेलाक कारणे किएक मिट जेक? एहि बातक एहिठाम प्रश्न कयल गेल अछि कि तहन हमर पिताक नाम हुनक कुलमे सँ जे पूत नहि भेलाक कारणे किएक मिट जायक? हमरा बीचमे आ हमरे किछु मान जनक एहि बातक देवल जायक। हुनक बात अर्थात हुनक विनती मूसा यहोवा सँ सुनलथि। यहोवा मूसा सँ कहलनि कि फलोफादक बेटी सब ठीक बाजि रहल अछि, एतद अहाँ हुनका अर्थात हुनक चाचाक बीच में हुनको सेहो आवश्यक किछु भूमि दऽ दियौन, अर्थात भूमिक किछु भाग हुनको सभक प्रदान कऽ दियौन, अर्थात हुनक पिताक भाग हुनका हाथ में सौंप दियौक। मूसा मन अर्थात मूसा एहि बातक मानि गेलखिन, किएक तऽ परमेश्वर हुनका एहि बातक आज्ञा देलनि। मूसा एहि तरह हमरा लोकनि देखै छियै कि स्त्री आंदोलन सँ बेसी प्रभावित नहि भेल छलाह। एतद ओ एहि बातक परमेश्वरक लग मे लऽ गेलाह और ई देखलाह कि परमेश्वर स्त्री मे बड़ रुचि लेलनि और हुनक सहायता कयलनि। एतद ओ कहलनि कि ठीक अछि कि जे भाग बेटीक छनि से बेटीक दऽ दियौ। हमरा लोकनि एहिठाम मूसाक व्यवस्था के देख रहल छी जे पवित्र पोथी बाइबिल मे वर्णित अछि। अर्थात परमेश्वर बजलाह जे सलोफादक बेटी ठीक कहैत अछि, एतद हिनक पिताक धन मे सँ हिनका सभक दऽ दियौक और हिनक चाचा सभक बीच मे हिनको सब किछु भूमि दऽ दियौक, अर्थात हिनको किछु भूमि दऽ दियौन। एतद ओ एक खास प्रश्नक उत्तर देलनि। परमेश्वर एहि व्यवस्थाक बड नीक रीति सँ हुनका सभक लेल परोस कऽ राखि देलखिन, जाहिसँ हुनका सभक ई बात बड स्पष्टता सँ बुझे मे आबि जाय और एहि तरह ई काज करैत छलखिन। आ जहन बात उठैत अछि तहन ओहि बातक व्यवस्था सँ झाँपल नहि जा सकैछ और एहि बातक लऽ कऽ हुनका सभक पुरोहितक लग मे अपील करबाक रहनि। तकरा अहाँ देख सकैत छी व्यवस्था विवरणक पोथी तकर 17 अध्याय 8 पद सँ लऽ कऽ 11 पद धरि। एहिठाम ओहि बातक बताल गेल अछि। जँ अहाँक लग पवित्र बाइबिल अछि तऽ अहाँ पढ़ि कऽ सत्यापित कऽ सकलहुँ हेँ। आ जँ अहाँक बस्तीक बीच मे कोनो तरहक झगड़ा हुएक वा बात हुएक, अर्थात अपना मे खून वा विवाद वा मारपीट क कोनो मुकदमा उठेक आर हुनक न्याय कयनाइ अहाँक लेल कठिन जान पड़ैत, तहन ओहि स्थानक जाकऽ जे अहाँक परमेश्वर यहोवा चुनि देने छथि, लेवी याचकक लग मे आर ओहि दिनक न्यायक लग लऽ जाकऽ पूछताछ करक अछि, जे ओ अहाँक न्यायक कथाक बतावल जायक और न्यायक जेहन बात ओहि स्थानक लोक जिनका यहोवा चुनि लेताह अहाँक बता देक, हुनके अनुसार करब और जे व्यवस्था ओ अहाँक देख हुनके अनुसार अहाँ चलब, अर्थात हुनके अनुसार चले में अहाँ चौकसी करब। एहि बातक एहिठाम बड़ व्यवस्थाक साथ बड़ सुंदरताक साथ बखान कयल गेल अछि। व्यवस्थाक जे कथा हम अहाँक ओहि बातक और न्यायक बातक विषय में अहाँक बतौने छलहुँ हेँ, जे बाजैत अछि हुनके अनुसार करब आ जाहि बातक ओ अहाँक कयने छथि ओ अहाँ सँ दहिना और बायाँ घुरब। आ जहन किछु विशेष परिस्थिति उठि कऽ सन्मुख मे आबैत ओहि बातक व्यवस्थाक द्वारा झाँपल नहि जा सकैछ, तहन एहि बातक लेल पुरोहित सँ अपील करऽ पड़ैत अछि आ तहन ओहि निर्णय लेताह आर हुनक निर्णय व्यवस्था भऽ जेतैक, अर्थात व्यवस्था भऽ जाइत अछि आर ओ एहि बातक बड सावधानी के साथ निपटैत छथि। अर्थात परमेश्वरक व्यवस्थाक तरीका रहनि आर हमर विचार अछि जे आजुक दिन मे एहि बातक अहाँ वा हमरा सभक करबाक अछि। हम एक बेर वाणिज्यक लेल एहि बातक व्यवस्था मे देखैत छी। प्रभुक एकटा महान दास अपन विधा मे एहि बातक देखैत छथि। ओ कहै छथिन, जहन हम वाणिज्य वाला वर्ग के देखैत छलहुँ हेँ, पाठ्यक्रम के देखैत छलहुँ हेँ, तहन मुदा हम एहि बातक बड निकृष्ट भऽ कऽ देखलहुँ, किएक तऽ ओहिमे हमरा कोनो फायदा नहि बुझायल। मुदा जहन हम परमेश्वरक पवित्र पोथी मे एहि बातक बड स्पष्टताक साथ देखैत छी तऽ ई बात बड नीक रीति सँ झलकैत अछि। अर्थात ओहि अंतरण के एहिठाम सकारात्मक रूपे ओहि व्यवस्था मे कयल गेल व्यवस्था के मान्यता के अनुसार हमरा लोकनि देखैत छी। जे सरकारक कानून जे संसदक द्वारा पास कयल जाइत अछि आ जहन किछु बिल हुनका सम्मुख मे आबैत छनि जे सबटा कानूनक बनाबैत छथि और जँ ओ पास भऽ जाइत अछि तहन ई सरकारी कानून भऽ जाइत अछि, अन्यथा नहि बनैत अछि। ई हमरा लोकनि देखैत छी मानवीय सरकारक एकटा विधाक, अर्थात कानून लिखित भऽ जाइत अछि और कानूनक रूप लऽ लैत अछि। ई भेल सरकारी कानूनक इच्छा वा सरकारी कानूनक एकटा प्रकरण वा सरकारी कानून कोना बनैत अछि तकर एकटा प्रक्रिया। हम एहि पक्का मानैत छी कि एहि बातक कोनो असगरे मनुख नहि कऽ सकैत छथि, मुदा ओहि देशक सब मनुख एहि बातक अनुमोदन कऽ कऽ ओहि बातक मानैत छथि जे कानून प्रक्रिया बाद मे लागू भऽ जाइत अछि। एहिठाम हमरा लोकनि परमेश्वरक सरकार के देखैत छी, अर्थात सम्पूर्ण संसारक के सम्पूर्ण ब्रह्मांडक के सरकारक देख रहलहुँ हेँ। और एकटा कानून जे ओ बनौने छथि जकरा साधन के हिसाबे ओ हमरा सब गोटे के देने छथि, हमरा सब गोटे के मनबाक अछि, अर्थात सम्पूर्ण मनुख जाति के मनबाक अछि, जकरा साधारण कानून नहि कहल जाइत अछि। उदाहरणक लेल एकटा तथ्य मान लियो कि कचहरी में आनल गेल और कहियो जे ई केस एहिठाम एहि रीति से राखल गेल अछि जकर कोनो आधार नहि थिक। कालांतर में हमरा लोकनि पाबैत छी कि ओहि केस क, ओहि मुकदमा क जे न्यायी छथि तकरा निरस्त कऽ दैत छथिन आ कहै छथिन कि एकर कोनो न्यायोचित विधा नहि लागैत अछि। तहन ई तऽ मनुख जाति के मन छल, तहन ई मनुख जाति के ज्ञान छल, तहन ई मनुख के व्यवस्था छल, मुदा परमेश्वरक व्यवस्था कहाँ स्वयं सोचि सकैत छी कि हुनक व्यवस्था कतेक नीक, पवित्र आ ऊँच हेतैक। अर्थात पवित्र पोथी एहि बातक ज्ञान दैत अछि कि अहाँ एम्हर ओम्हर नहि भऽ कऽ मुदा जे सम्पूर्ण संस्कारक के अर्थात सम्पूर्ण ब्रह्मांडक जे सरकार छथि हुनक कानून के विशेष रीति से मानियोक। किछु कानून नहि अछि एतद ओ पुनः एहि तरहक केस पाबैत छथि आ ओ केस बरखों बरखों चलैत रहैत अछि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि जहन सुलेमान ओहि मंदिरक निर्माण कयने छलाह तहन हुनको निर्माण में बहुत बाधा विघ्नक सामना करऽ पड़ैत छलनि वा ओ कयने छलखिन, मुदा परमेश्वरक कारणे, हुनक इच्छाक कारणे, हुनक सामर्थ्यक कारणे ओ मंदिरक निर्माण में सफल भऽ गेल रहथि। तहन कानूनक सामान्य कानून कहल जाइत अछि। एतद हमरा सभक लगमे दू प्रकारक कानून अछि, सरकारी कानून अर्थात संसदीय कानून और सामान्य कानून। और यह तरीका परमेश्वर इसराइली सभक लेल सेहो देने छलखिन, अर्थात ओ एहि बातक हुनका सभक सन्मुख मे निकास कऽ आनि देने छलखिन। अर्थात समस्त विशेष केस मूसाक व्यवस्थाक द्वारा नहि निपटल जा सकैत छलैक, एना तऽ महान सिद्धांत सब लिखल गेल छल आ समस्त पुरोहित सभक पूर्ण नियमक जानबाक रहनि, अर्थात हुनका सभक समस्त संत समाज के सम्पूर्ण पूर्ण नियमक सम्पूर्ण ज्ञान रखबाक रहनि। आ जहन कोनो केस कानूनक द्वारा नहि निपटल जाइत छलैक तहन ओ सब अर्थात ओहि काल मे ओ सब पुरोहितक लग आबैत छलखिन कि अब की कयल जाय। यह ओहि कालक व्यवस्था छलैक, यह ओहि कालक अपील छलैक जे व्यवस्था मूसाक द्वारा परमेश्वर मनुख जातिक लेल देने छलखिन। ओ सब अब निर्णय लैथ बा ओ सब अब निर्णय लेतैथ जे अब की करबाक अछि। आर जहन पुरोहित सब मूसाक व्यवस्थाक लोकक लेल बताबैत छलाह जे अब की होइत, कियाक तऽ एहि संबंध में प्रभुक वचन बड़ सुंदर सिद्धांत देने अछि। अर्थात प्रभुक वचन संपूर्ण मनुख जाति के इच्छाक अनुसार, संपूर्ण मनुख जाति के सिद्धांतक अनुसार एहि बातक बजौने रहैत। सिद्धांतक बखान एहिठाम कयल गेल अछि। एहि बातक मोन में राखल गियोक, अर्थात एहि बातक अपन मोन में राखियोक जे हाग्गै के पोथी दासत्वक कालक पोथी थिक, कियाक तऽ परमेश्वरक लोक 70 बरखक बेबीलोनक दासत्वक गमा चुकल रहैत। अर्थात बहुत लोक ओहि ठाम घुरि कऽ आयल छलाह आर परमेश्वरक इसराइलीक द्वारा प्रश्न पूछबाक लेल याचकक लग में पठौने रहैत कि हुनका सभक ओहि व्यवस्था के विषय में जानकारी रहनि कि कियाक ओ तऽ वस्तुतः एक काजक कऽ रहल छथि कि नहि। जाहि दुनू प्रश्नक विषय में मूसा के व्यवस्था में चर्चा नहि अछि। जहन ओ सब घुरि कऽ अयलाह तऽ हुनका सभक मंदिर बनेबा के हड़बड़ी रहनि, मुदा दुश्मनक तंग करलाक कारणे हुनका सभक मोन ठंडा पड़ि गेल रहनि, हुनका सभक मोन छोट भऽ गेल रहनि। परमेश्वरक एहि सिद्धांतक लेल हमरा सभक कोनो आगाँ जेबाक जरूरत नहि अछि, मुदा परमेश्वरक वचन एहि सबटा बातक बड स्पष्ट कऽ दैत अछि। हागैक पोथी हमरा लोकनि देख रहल छी। हागैक पोथी तकर 2 अध्याय के 17 पदक कने देखियौ। हम अहाँक समस्त खेतीक लू आर गरई आर ओला सँ मारलहुँ हैं, एक बादो अहाँ हमरा दिस नहि फिरलहुँ हैं, यहोवा के वचन छनि। हागैक पोथी तकर 2 अध्याय तकर 17 पद एहि बातक कहैत अछि। एहिठाम परमेश्वर बड स्पष्ट भऽ कऽ बाजि रहल छथि कि हम स्वयं अहाँक न्याय कयलहुँ, हम स्वयं अहाँक दंड देलहुँ हैं, मुदा अहाँ एक बादो हमरा दिस अपन मुख नहि फेरलहुँ। परमेश्वर कहैत छथि कि जहन बचल लोक हमरा नगर में घुरि कऽ अयलाह, मुदा ओ सब हमरा दिस नहि फिरलाह। ओ पुनः रीति अर्थात एहि रिवाजक मानि कऽ आगाँ गेल छलथि जे ओ सब बलिदानक अनलाह आर ओ सब ई कास राखऽ लगलाह जे परमेश्वर हुनका सभक आशीष देतनि, मुदा नहि देलनि। एहिठाम हमरा लोकनि देखैत छी कि धर्म एकटा गुलाम नहि अछि, अर्थात धर्म एकटा गुलामी के विधा नहि थिक जकरा अहाँ बा हमरा लग जबरदस्ती देवल गेल अछि। मित्रवर, अहाँ पवित्र पानि में तैर सकलहुँ हैं, मुदा ई बात अहाँके पवित्र नहि बनायत। ध्यान दियौ कि मित्रवर, अहाँ पवित्र पानि में हेल सकैत छी, मुदा ई पवित्र पानि अहाँके पवित्र नहि बनायत। अहाँ विधि विधान मानैत छी, आगाँ जा सकलहुँ हैं, अहाँ पानि सँ बपतिस्मा लऽ सकलहुँ हैं, मुदा ई बात अहाँके विश्वासक बिनु कहियो पवित्र नहि बनायत। धियापुता एहि बातक नहि मानैत छथि, मुदा ई बात मानबाक अछि। अहाँ बहुत बेर विधि विधानक ऊपर बहुत ध्यान दऽ सकलहुँ हैं, मुदा ई विधि विधान वा ई अनुष्ठान अहाँके पवित्र नहि करत जाबे धरि अहाँ अपन हृदय के पवित्र नहि कऽ लेबै। हमरा गलत नहि बुझब, किएक तऽ एहिठाम हमरा लोकनि पवित्र बातक विषय मे सीख रहल छी जे परमेश्वरक आज्ञा छनि, मुदा आवश्यकता अछि, मुदा ई पवित्रताक बिनु नहि अछि, किएक तऽ तहन ई मनुखक हृदयक नहि बदलि सकै छै। जँ अहाँ खाली पानि लऽ लेब वा पानि मे स्नान कऽ लेब, नहा लेब, तऽ एकर मतलब ई नहि भेल कि अहाँ पवित्र भऽ गेलहुँ हेँ, जाबे धरि हृदय सँ एहि बातक अहाँ नहि सुनबेक वा नहि मानबेक। आर पुनः एहिठाम दोसर पुछबाक देखियौक, आ जँ केओ स्वयं के मुअल देहिक अशुद्ध कऽ नेने छथि तऽ की ओ अपवित्र भऽ जेताह? और पुरोहित सब एहि बातक उत्तर देलनि। ओ बजलाह जे ओ अपवित्र भऽ जेताह। शायद मुख्य अनुच्छेद एहि बातक बताबैत अछि जे लय व्यवस्थाक पोथी तकर 22 अध्याय 4 पद सँ लऽ कऽ 6 पद धरि अहाँ देख सकैत छी। एहिठाम एहि सबटा बातक बड़ स्पष्टताक साथ बखान कयल गेल अछि। पवित्र शास्त्र बाइबिल एहि बातक बड़ नीक रीति सँ बखान कऽ कऽ एहि सबटा बातक शंकाक समाधान कऽ दैत छै, किएक तऽ गंदगी तऽ साफ कयल जा सकै छै, तकरा बतायल जा सकै छै, मुदा अपवित्रता के तऽ कोनो रीति सँ साफ नहि कयल जा सकै जाबे धरि अहाँ एहि बातक प्रभु यीशु मसीह के पवित्र शोणित सँ नहि साफ कऽ देबैक। एकटा बुराई सँ भरल हृदय नीक काजक दिस नहि साकि सकैछ, अर्थात नीक काजक इच्छा नहि राखि सकैछ। एकटा डूबऽ वाला मनुख जे स्वयं हेले लए नहि जानैत छथिन, ओ दोसर मनुख के नहि बचा सकैत छथि, मीठ पानि नहि दऽ सकैछ, अंगूरक काँटाक बीच सँ जोर नहि कयल जा सकैछ। और यह महान सिद्धांत धर्मे के परिप्रेक्ष्य में लागू कयल जा सकैछ, आन ठाम नहि, मुदा ई तऽ वास्तविक सिद्धांत में होइत अछि। आजुक युग में अधिकांश धर्म एहि बातक शिक्षा दऽ रहल अछि जे अहाँ धर्मक समस्त रीति विधिक अनुष्ठान के मानियौक, अन्यथा अहाँ निकृष्ट बुझल जायब, अहाँ निकालल जायब, अहाँके निकालल जा सकैछ, अर्थात तकरा बाद अहाँ ग्रहण योग्य नहि ठहरब। एहिठाम परमेश्वर पिता ओहि बातक बतौने छथि जे बात कालांतर में स्थापित नहि होइत अछि। अब जे हुए, मुदा परमेश्वरक वचन मानला में, परमेश्वरक वचनक स्पष्टीकरण सँ सिखला में ई सबटा बात मनुखक हृदय में स्पष्ट भऽ जाइछ। ई सबटा बात मानबाक अछि। पवित्र शास्त्र अर्थात पवित्र बाइबिल एहि बातक बताबैत अछि कि रीति विधिक मानला सँ केओ परमेश्वर के प्रसन्न नहि कऽ सकैत छथि बा हुनका सन्मुख में जाय कऽ ई नहि बाजि सकैत छथि कि हे प्रभु अहाँ हमरा अवग्रहण करू, किएक तऽ हम रीति विधि के अनुष्ठान कऽ के अयलहुँ हेँ, हम अहाँके ग्रहण योग्य छी। पवित्र बात एहि बातक कहियो अहाँके संलग्न में नहि आनत आ कहियो परमेश्वर अहाँके ग्रहण नहि करत, किएक तऽ ई सबटा बात सँ परमेश्वर प्रसन्न नहि होइत छथिन। आब जे हुए, मनुखक एहि रीति सँ शांति के दिस ताकबाक अछि, जे शांति प्रभु यीशु मसीह सँ संभव अछि, आर कतौ दोसर ठाम संभव नहि अछि। हमरा लोकनि देखै छी कि यिर्मयाहक पोथी तकर 17 अध्याय के 9 पद अहाँके स्मरण होइत स्मरण रखबा वाला पद अछि। मोन तऽ समस्त बात सँ बेसी धोखा देबऽ वाला होइत अछि, एहिमे असाध्य रोग लागल अछि, तकर भेद के बुझि सकैछ। यिर्मयाहक पोथी तकर 17 अध्याय आ तकर 9 पद एहि बातक कहैत अछि। आर तऽ केओ नहि, मुदा परमेश्वर जानैत छथि, बुझैत छथि जे ई कतेक खराब बात थिक। ओ जानैत छथि कि जँ अहाँक मोन खराब भऽ गेल अछि तहन अहाँक मोन कोना शुद्ध होइत। आ जँ हमरा सब अपना आप के देखै छी वा जानि पाबै छी तहन परमेश्वरक इच्छाक अनुसार जानि पाबि सकलहुँ हेँ, किएक तऽ देखल जा सकैछ कि हमरा सब कहियो हुनका सन्मुख में ठाढ़ नहि पायब। हमरा सब एहि बातक मानैत छी वा लगातार एहि परिस्थिति में स्वयं के लऽ कऽ चलैत छी जे मनुख कोना के पवित्रता में स्वयं के लऽ जा सकैत छथि। एहि बातक प्रभु यीशु मसीह मत्ती रचित सुसमाचार आ तकर 15 अध्याय में स्पष्ट कऽ देने छथि। मत्ती रचित सुसमाचार 15 अध्याय के 18 पद सँ लऽ कऽ 20 पद धरि अहाँ एहि बातक देख सकैत छी और एहि बातक सत्यापित कऽ सकैत छी वा एहि बातक गूढ़ तत्व के बुझि सकैत छी। मुदा जे किछु मुख सँ निकसैत अछि ओ मोन सँ निकसैत अछि और वएह मनुख के अशुद्ध कऽ दैत अछि, किएक तऽ बुरा विचार, हत्या, परस्त्रीगमन, व्यभिचार, चोरी, झूठा गवाही और निंदा मोन सँ निकसैत अछि। ई बात बड व्यवहारिक अछि। जँ अहाँ व्यवहारिक रूप में देखबे तऽ पायब कि सत्य रूप में ई बात सत्यता के साथ पवित्र पोथी बाइबिल में एहिठाम बखान कयल गेल अछि। यह सब अछि, ध्यान दियौक, यह सब अछि जे मनुख के अशुद्ध कऽ दैत अछि, मुदा हम बिनु धोनहिए भोजन करनाइ मनुखक अशुद्ध नहि करैत अछि, मुदा हाथ बिनु धोनहिए भोजन केनाइ मनुख के अशुद्ध नहि करैत अछि। ई हाथ धोनाइ तऽ एकटा पावनक नहि, अर्थात स्वयं के पवित्र रखबाक तरीका अछि वैज्ञानिक रूपे सेहो, मुदा मनक केओ अहाँ एहि तरह के पानि सँ धो कऽ शुद्ध नहि कऽ सकलहुँ हेँ जाबे देर अहाँके विश्वास प्रभु यीशु मसीह संगे विधिवत नहि भऽ जायत। अर्थात विधि विधानक द्वारा केओ अपन मनक धोए कऽ स्पष्ट आ शुद्ध नहि कऽ सकैछ। कोनो विधि विधान अहाँके परमेश्वरक सन्मुख में शुद्ध नहि कऽ सकैत छथि। प्रभुक दास कहैत छथिन कि हम एक गोटेक संगे प्रायः खेलाइत छलहुँ गोल्फ, अर्थात एकटा खेला होइत अछि, हमरो लोकनि बहुत लोक जनैत छी खेला के, अर्थात ओ खेलाइत छलखिन। मुदा एक बेर ओ हमरा कहलनि कि ओ अहाँ तऽ राजनीति के सबसँ घृणा करैत होयब। हम हुनका कहलियनि कि नहि, ई बात हमरा मोन में नहि अछि, किएक तऽ हमरो में से बहुत लोक एहन छथि जे हुनको से बेसी घृणित अर्थात घृणित काज करऽ वाला लोक छथि। तहन उदारवादी पैघ विधा में देखैत छथिन कि सबटा बात चलत। एहन बहुत लोक कलिसिया में आजुक दुख अर्थात आजुक परिप्रेक्ष्य में समा गेल छथि जे ई कहता है कि क्यों सब किछु चलते, कोनो बात नहीं, यो चलते ओहो चलते। मुदा ई कोना कहत? जे बात परमेश्वर आज्ञा दऽ रहल छथि कि चलत तकरे चलाउ, आ जाहि बातक आज्ञा पिता परमेश्वर नहि देने छथिन, प्रभु यीशु मसीह के दिस सँ अहाँके नहि भेटल अछि, तकरा अहाँ नहि चलाबियौक। आ हम सत बाजब, आ हम सत बाजी, हम विश्वासी नहि छलहुँ हेँ, आ पूरा सप्ताह वएह करैत छलहुँ हेँ जे एकटा विश्वासी के कहियो नहि करबाक चाही। प्रभु के सन्मुख में एकटा लोक, एकटा मनुख अपन गवाही दऽ रहल छथि कि हुनक जिंदगी केहन छलनि। हम बड विचित्र धूर्तवाद छलहुँ हेँ, आ तकरा बाद हम एक रोज पयलहुँ जे हम पापी छी और हमरा एकटा उद्धारकर्ताक आवश्यकता अछि। और यह तऽ बात अछि जे मनुख पवित्र बनाबैत अछि। श्रोता मित्र, अपन गलती स्वीकार करे में शर्माबे के कोनो आवश्यकता नहि अछि। जहन ई मनुख हुनका से कहलनि कि जिंदगी के में पहिल बेर हम सत्य का देखलहुँ हैं आ बुझि गेलहुँ हैं कि हम पापी छी, तहन देखियौ कि प्रभु यीशु मसीह हुनका हृदय मे प्रवेश कऽ गेलनि, हुनका ओ बदलि देलनि आ ओ पापी मनुख प्रभु यीशु मसीह के सोनित के कारणे आ तकरा बाद हुनक सानिध्य प्राप्ति करला के कारणे बहुत पवित्र भऽ गेलाह। हमरो लोकनि पवित्र भऽ सकैत छी जँ हुनक सानिध्य मे रहब। आब आजुक अध्ययन हमरा एहिठाम अहाँ समाप्त करबाक आज्ञा दिअ। दोसर दिन दोसर कार्यक्रम में अहाँ से पुनः भेंट हैत। यीशु के नेह अहाँक जिंदगी में बनल रहेक। आमीन। हमर विश्वास अछि कि ई कार्यक्रम अहाँके लेल लाभदायक सिद्ध अछि। हम चाहै छी कि अहाँ अपन आशीषके हमरा संग साझा करू। जँ अहाँ के नजीक बाइबलसँ आ जीवनसँ सम्बन्धित कोनो प्रकारके प्रश्न भऽ सकै अछि तऽ अपन समस्याके लेल प्रार्थना करबाके लेल जँ चाहै छी तँ हमरा फोन नंबर पर जरूर संपर्क कऽ सकै छी। परमेश्वर अहाँ सभके लेल एकटा सुन्दर, सुखद, आनंदित दिन प्रदान करैक।